समस्या है। समस्या हमसब भेली टेम्पू सघारा सब अहाँके जेना भेलै, अहाँके सिटी रिक्शाके परमिट नहि है सघाराके खुजरीके, ओ सब अहाँके कदम चौकसँ नंबर लगा के खुलि रहल है। एखन यातायात क्षेत्रमे जनकपुर धाममे की सब समस्या देखल जा रहल छै? समस्या तऽ बहुत छै एहिठाम एखन। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। माँ जानकी जनकपुर धाम यातायात प्रणाली संचालक समितिके आइ नव निर्वाचन भऽ रहल अछि। 11 सदस्य समितिके जे चुनाव छै ओहिमे 26 गोटे उम्मीदवारी देने छथि। ओहि उम्मीदवारी सबके जे वोट देबऽके लेल एतऽ एतुका जे स्थानीय जे वोटर सब पहुँचल छथि, आइ हुनका सबसँ बातचीत करै छी कि यातायात व्यवसायी सबमे की समस्या छै आ आबऽवला दिनमे एकर समस्याके समाधान की सब भऽ सकैए। संगे जे नवनिर्वाचित नेतृत्वकर्ता हेता हुनकासँ हुनकर सबके की अपेक्षा छै। की नाम भेलै अपने? मनदीप कुमार झा। अखन यातायात व्यवसायीमे की सब समस्या देखल जा रहल छै? हमरा सबके यातायात व्यवसायी ई नेपालके कि हमर ई जनकपुर समितिके? जनकपुर समिति। जनकपुर समितिके हमरा सबके बस पार्कके मूल समस्या, हमरा सबके बस पार्क सफा सुघर नहि छै। ई सरकारके कारण नहि छै, आओर जगहके बड़ नीक छै नेपाल भरके, लेकिन हमरा ई मिथिलाञ्चलके ऐतिहासिक जगहके नीक नहि छै। दोसरमे हमर सबके सफलता छै ई भवन जे हमसब व्यवसायी सब मिलके अपना बलपर खड़ा कऽ कऽ रखले छी, कोनो सरकारके स्वामित्व नहि छै। हमर सबके ई एक एक पैसा सब ई व्यवसाय विभिन्न मिलकऽ ई खड़ा करले छी। आ मूल समस्या छै हमरा सबके करके, जे कर ई सरकार आओर प्रदेशमे कर कम छै, हमरा सबके प्रदेशमे कर जादा छै, टैक्सके समस्या, ई एहन एहन विभिन्न समस्या। दोसरमे गाड़ीवला सबके कनिक हमरा सबके ट्रैफिक पुलिस सबके ज्यादती, ओहो सब कंट्रोल होइके चाही, से बात। अच्छा, एहि समस्या समाधानके लेल की सब प्रयास हेबाक चाही? एहि समस्या समाधानके लेल सरकार तरफसँ पहल होबऽके चाही, सरकारके ध्यान आकर्षण होइके चाही कि सब जगहके बस पार्क नीक भऽ गेलै आ जनकपुरके गन्दगीके बस पार्क छै। स्थानीय सरकारके ओहिमे चासो होइके चाही, नगरपालिकाके चासो होइके चाही, से निवेदन आग्रह करै छी। निर्वाचनमे निर्वाचित होबऽवला नेतृत्वकर्ता से की अपेक्षा अछि अपने सबके? ओ सुधार करथिन, ओ व्यवसायीके नीक आओर केना आगाँ व्यवसाय हेतै बढ़तै से सोच करथिन। दोसरमे हमर सबके पहिले ई जीरो पॉइंटमे छलै, अखन हमरा सबके जे व्यवसाय सब मिलकऽ बड़ नीक सफलतामे अपन चला रहल छै। ओ व्यवसायी सब युवा व्यवसायी सब छै अखनके युवा, आओर पहिले छलखिन कनिक वृद्ध सब, अखन युवा सब मिलकऽ आगाँ बढ़ैथिन से हमसब अपेक्षा रखले छी। अच्छा, यातायात व्यवसायी या जनकपुर धामके आसपास जते भी यातायातमे यातायात क्षेत्रमे आदमी सब जे काज करै छथिन हुनका सबके हाथ मुँह जोड़ऽवला समस्या सब देखल जाइ छै, ओहि समस्या समाधानके लेल की सब करबाक चाही? आब ओ तऽ सरकारके काज छै, हाथ मुँह पर गरीबी निवारण केना होतै, केना देशमे गरीबी हटतै से सरकारके सोचै चाही। हमरा सबके तरफसँ तऽ हमर सबके एकटा बस चलै छै तऽ ओहि बसमे 5टा स्टाफ रहै छै, ओ 5टाके परिवार घरमे 50टा रहै छै, तऽ एकटा बससँ हमरा सबके 100टा परिवारके ओ बुकिंग तुकिंग मिलाकऽ हमसब पालै छी। ओहि प्रकारसँ हमसब तऽ अपन रोजगार दैए रहल छी। दोसर जे बेरोजगार छै, जे आर्थिक अवस्थासँ जूझि रहल छै, ओकरा लेल सरकार अपन सोच आओर ध्यान देबऽके आवश्यक छै। की नाम भेलै अपनेके? पप्पू मिश्र। एखन यातायात क्षेत्रमे जनकपुर धाममे की सब समस्या देखल जा रहल छै? समस्या तऽ बहुत छै एहिठाम एखन। जेनाकि? आब जेनाकि बसवला व्यवसायी सङ्घके छोटका गाड़ीवला सब बहुत हैम्पर करै छै, बहुत कम्पीटिशन कऽ देलकै, ओना नहि होबऽके चाही। छोटका गाड़ीवला सब बड़का बसवलाके एहि लए हैम्पर करै छै जे यात्रूके अलपत्र पारि दै छै, एवं प्रकारसँ बहुत ढङ्गके। तऽ एहि समस्या समाधान करबाक लेल की सब प्रयास हेबाक चाही? प्रयास सब इहे होबऽके चाही, नीक वातावरण बनऽके चाही। अभी जे चुनाव भऽ रहल छै एहिमे, ओहिमे नीक नीक व्यक्ति सब आबऽके चाही। नीक काज होबक चाही, अहिना होबक चाही। निर्वाचनसँ निर्वाचित होबयवला नेतृत्वकर्तासँ अपनेके की अपेक्षा रहल अछि? एहन जे बढ़िआँ वातावरण बने, एहि समस्या सबके समाधान होय, यात्रु सबके सहज होय, वातावरण नीक बने, इएह अपेक्षा रखै छी हमसब। अच्छा, जे यातायात क्षेत्रमे जुड़ल रहै छथिन, खास कऽ कऽ जनकपुर धामके, ओहि व्यक्ति सबके हाथ मुँह जोड़ऽ तकके समस्या अबै छै, तऽ ओहि समस्याके समाधानके लेल की सब करबाक चाही? तऽ आब जेना आइ निर्वाचन होइ छै, एहिमे पदाधिकारी बनथिन ने, तब उएह सब योजना बना कऽ होय या समय संयमन कऽ कऽ होय, नीक वातावरण बने, ओ अपेक्षा रखै छी हमसब। की नाम भेल अपनेके? हमर संतोष राय। जनकपुर धाम के बस व्यवसायी चाहे यातायात व्यवसायी सबमे की सब समस्या देखल जा रहल छै एखन? समस्या छोट मोट समस्या तऽ बहुत अबै है ने। समस्या है समस्या हमसब भेली टेम्पू सघारा। सब अहाँके जेना भेलै, अहाँके सिटी रिक्शाके परमिट नहि है सघाराके खौजरीके, ओ सब अहाँके कदम चौकसँ नंबर लगाके खुलि रहल है, बस ओहि लागल रहै छै, पसिंजर नहि बैठे। हमसब भेली सघारा रोड व्यवसायी। कदम एक मिनट, सिटी रिक्शा अहाँके पुलिस प्रशासन की करै है, अहाँके महीना लऽ के आ ओकरा सबके परमिट तऽ सघाराके नहि, लेकिन सिटी रिक्शा अहाँके अन्दरे भरि रहक चाही, सिटीए भरिमे ने ओ सब सघारा केला जाइ है, खौजरी केला जाइ है, लेकिन ओहिके लेल कोनो संस्था कोनो चीज नहि करि रहल है अभी तक। तऽ एहन एहन समस्या होइ छै, तऽ एकर समस्या समाधान करबाक लेल की प्रयास हेबाक चाही? एहन एहन समस्या बदलाव लानाइ जरूरी है। बदलाव लानाइ जरूरी है, ओहि लऽ के बदलावे चुनाव के हमसब तरफ करि रहल छियै। छी, वही के लऽ के चुनावमे हमसब लागल छी। बदलाव के अच्छा, निर्वाचन में निर्वाचित होबयवला नेतृत्वकर्ता से की अपेक्षा अछि अपनेके? आब ओ चीज तऽ अभी नहि आगामी दिन नीक से चलाबे, जे हमरा सबके जे सोच है, जे सघारा रोड के हमसब व्यवसायी सुधार भेली, जे करे। कदम चौक से जे बस गाड़ी चलि रहल है, तऽ ओ हमसब चाहै छी जे विगत में जे चीज नहि भेलै से आब कम से कम नीक से हुए। ओहिके लागि हमसब निर्वाचनो भऽ रहल है, आ निर्वाचन के लऽ कऽ हमसब पूरे आश्रितो छियै कि एगो नीक टीम जाय और नीक से व्यवसाय संग चलाबे। अच्छा, जनकपुर धाम के आसपास में बस व्यवसायी हो या यातायात क्षेत्र में काज करऽवला व्यक्ति सबके हाथ मुँह जोड़ऽ के समस्या सब सेहो अबैत रहै छै, एहि समस्या समाधान के लेल की सब करबाक चाही? आब ओ तऽ ओ समस्या ओ हाथ जोड़ तऽ जब ये चुनाव हेतै तऽ कोइ मंगबे करतै अपन वोट ने, तऽ ओ चीजके लेल तऽ कोनो बात नहि भेलै ने। नहि, जे व्यक्ति सब काज करै छथिन हुनका सबके कहबै नहि नीकसँ व्यवसाय सब चलै छै, ओहि सबमे जे दिक्कत एहिसँ जे रहलियै ने तऽ ओ एते दिनसँ अगर नहि बढ़िआँसँ वास्तवमे चल, अगर चलल जे रहितै तऽ बसके एते अवस्था रहै। क्ला परमिटके हमसब रूटके सब टैक्स तीरै छी गवर्नमेंटके, आ मतलब सिटी रिक्शाके जे परमिट नहीं से जा रहल यऽ सघारा 27 किलोमीटर, ओ तऽ ओकर जाइके तऽ अलाउड नहि है। ये समस्या सब लऽ के ओहि दुआरे चुनाव भए रहल है। आब देखियौ।